प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली सीरीज में और एकटा थाली के संग हाजिर छी और थाली दिख का अहाँ सब अंदाज लगाए लेने छी जे ई आद्रा स्पेशल भोजन अछि, यानी कि आद्रा नक्षत्र में जे भोजन बनायल जाइए ताहि लेल। तऽ सबसे पहिले खीर और तकर बाद आलू परोड़ जे कटहर के आठी होइए तकर तरकारी, आम और दालि के पूरी। तऽ सबसे पहिले देख लिअ, हम आलू परोड़ के और आठी के जे छै राखि लेने छलहुँ हेँ काटि कऽ, तकर बाद धो कऽ, तकर बादमे हम रहरिया दालि दऽ रहल छी। हमरा गामसँ रहरिया दालि आयल छलए तऽ हम सोचलहुँ जे एहिबेर चना दालि मूँग दालि नहि, रहरिया दालिके पूरी बनाबी। तऽ सबसँ पहिले दालि तऽ साफ छलैए, तैयो हम कनि आँकर पाथर बीछ कऽ धो लेलहुँ हेँ। दालि या चावलके जे भी पानि रहै छै ओकरा हम गाछमे दऽ दै छियै, ओहिसँ गाछके बहुत बेसी प्रोटीन भेटै छै आओर पानि बर्बाद सेहो नहि होइ छै। देखियौ, आब चाउर जे छै से खीर बनाबऽवला जे अहाँ लग चावल हुए से लऽ सकै छी। हम खीर बनबै वाला चावल के धो कऽ लऽ लेलहुँ हँ, एकरो राखि देलहुँ। यानी कि दालि, तरकारी और चाउर सबटा के धो धा कऽ तैयार कऽ कऽ कात में धऽ देलियै। और एखन देखियौ हंडी में दूध चढ़ा देलियै औंटऽ लेल। और इम्हर जे छै से हम खीर भूजि कऽ बन छी और ई हमर सासू माँ के रेसिपी। हम जहिया सासुर एलहुँ तऽ पहिल बेर देखलहुँ जे हमर साउस खीर के चाउर के भूजि कऽ बनबै छथिन। तऽ देखियौ इम्हर हम कटर ई मीशो से मंगवेने छलहुँ हँ, बहुत नीक कटर काज करै छै। तऽ अहूँ सबके चाही तऽ कहब, हम एकर लिंक दऽ देब अहाँ सबके अगला वीडियो में। ओकर बाद जे छै ई देख लियौ, खीर के एकदम जहन ई जे चाउर छै ओकरा हम घी में भूजि रहल छी और एकदम सोनगर कऽ कऽ भूजबै जाबे तक कि एकर जे चाउर छै से लाल नहि भऽ जाय। तकर बाद एकरा एकटा प्लेट में निकालि लै छी, कियाकि हम एही लोहिया में जे छै आइ से तरकारियो बनेबै और दालियो भूजबै दालि पूरी लेल। एकर बाद जे छै हमरा लागल कि हंडी में जे छै से दूध बेसी भऽ जेतै, कियाकि ई 2.5 लीटर के आसपास दूध छलैया और चाउर जे छलैया से 50 ग्राम से कनि बेसी छलैया। तऽ हम जे छै से एकरा आब चाउर जे भूजल छलैया तकरा दूधमे चढ़ा देलियै। साथमे दूध औंटाए कालमे हम 2-3 टा एहिमे इलायची खसा देने छलियै। हमरा खीरमे इलायचीके सुगन्ध बहुत नीक लगैया, तऽ हम एनाही बनबै छी। आओर अहाँ सबके अगर नहि पसन्द हुए तऽ अहाँ ओकरा छोड़िओ सकै छी, अपना पसन्दके हिसाबसँ बनाउ। तकर बाद जहन सिद्ध भऽ जेतै, लागत कि चाउर सिद्ध भऽ गेलै, तहन देख लेबै चाउरके कनि दबा कऽ खीरवला। तकर बाद एहिमे चीनी खसा देबै। चीनी खसाबै देरी अपना सबके गैसके बंद कऽ देबऽके, कियाकि अपन सबके खीर ऑलमोस्ट तैयार भऽ गेलै। आओर काजू जे छै से कतरल वाला हम बीचे में धऽ देने रहियै। आब इम्हर खीर के उतारि लेब एगो लोहिया में, जे छै से सरसों तेल, जीर और मिरचाई धऽ देबै। ई एहिसँ अपना सब जे छै से रहरिया दालि जे फुलेने छलियै ओकरा हम भुजबै। आइ रहरिया दालि के पूरी बना रहल छी। हालांकि जे छै अदरा नक्षत्र में चना दालि या मूंग दालि के पूरी बनै छै। देखियौ छानि लेलहुँ हँ एकटा एकटा छन्नी में। ओकर बाद में एकरा लाल कऽ कऽ अपना सब भुजबै। दालि पूरी जे छै बहुत लोग उसैन कऽ सेहो बनबै छथिन, लेकिन हम अपन माँ के और अपन साउस के एनाही बनबै देखलियनि हँ, तऽ हमहूँ एनाही सिखने छी। तऽ देखियौ एकरा खूब लाल कऽ कऽ एकरो भूजि लेब आ देख लेबै बीचमे सिद्ध भेलै कि नहि दबा कऽ। जहन लागत सिद्ध भऽ गेलै तऽ बेसी लाल नहि करऽके छै एकरा, नहि तऽ चिम्मर जेना भऽ जाइ छै। तकर बाद एकरा ठंडा हुअ देबै। जहन ठंडा भऽ जेतै तहन मिक्सर ग्राइंडरमे धऽ कऽ पीस देबै। अच्छा, एखन तक नून नहि देलियै एहिमे एकरा। तकर बाद एगो प्लेटमे निकालि लेब और कनि बेसी छलैए तऽ हम फैल प्लेटमे निकालि, कियाकि एकर बाद एहिमे नूनो मिलाबक छै अपना सबके। तकर बाद नून स्वाद अनुसार धऽ कऽ एकरा खूब नीकसँ दुनू हाथसँ मिला देबै। मिल जेतै तहन दालि तैयार भऽ गेलै, एकरा कातमे राखि देबै। आओर अपना सब सेम ओही लोहियामे जे छै से तेल छलैए कनि, तऽ ओहिमे कनि जीरके फोरन दऽ कऽ आलू, परोड़ आओर कटहरके जे आँठी छै तकरा भूजि लेब। ओकर बादमे तरकारीके जते नीक भुजाइ छै ओते नीक स्वाद आबै छै, एना हमर पप्पा कहै छलखिन हँ, माँके बनबैत देखै छलखिन हँ। तऽ देखियौ तरकारी लाल कऽ कऽ भूजि लेलहुँ हँ। ओहिमे कनि नून, कनि हरैद और कनि जे छै से मिर्ची बुक्की खसा देबै। और मसालामे हम दऽ रहल छियै टमाटर, आद, जीर जे छै से पाउडर कनि छै से, और कनि धनिया पाउडर, कियाकि आइ बिना प्याज लहसुनके बनेबै, अदरा नक्षत्र स्पेशल खाना छै ताहि दुआरे। ओकर बाद कनि पानि जे छै मिक्सर ग्राइंडरमे जे जारमे मसाला लागल छलै से धऽ कऽ एकरा खूब नीकसँ भूजि लेब। भुजा जेतै तहन तरकारी कूकरमे बढ़िआँ होइ छै। लोहियामे भूजि कऽ कूकरमे अगर दऽ दियौ तऽ एकदम मिलऽ लागै छै। तऽ हम एकरा भुजलाके बादमे खूब नीकसँ जे छै से कूकरमे धऽ दै छियै। आओर ओकर बाद कनि हल्का सा पानि दऽ कऽ, कियाकि 2 आदमीके लेल छै, तऽ बस सीटी लगा लेबै। सीटी लगा लागि गेलै, हमर तरकारियो तैयार भऽ गेलै। हमर आटा लगा लै छी दालि पूरी बनाबऽके लेल। कनि मैदा लऽ रहल छियै, मैदाके दुगुना आटा, ओहिमे कनि हल्का सा घी दऽ कऽ, मेन यानी कि मेन लेल घी या तेल अहाँ जे सब जे चाही से दऽ सकै छी। कनि नून दऽ कऽ आटा सानि लेबै। आटा सनि जेतै, ऊपरसँ कनि घी दऽ कऽ एकरा कात कऽ कऽ राखि दै छी। आइके पूरी हम घीमे बना रहल छी। ओना मिथिलामे पहिले पूरी जे छै से सरसो तेलमे सेहो बनायल जाइ छलै, ओकर अलग स्वाद अबै छै बहुत नीक। आब एकरा जे छै से पूरीमे भरि भरि कऽ जे छै से जतेक जाँति कऽ भरबै पूरी ओते नीक खायमे दालिवला पूरी लागै छै। आओर अगर कमे भरल रहै छै तऽ मजा नहि अबै छै। ताहि दुआरे तब हम सबटा के पूरी के सेक लेब। सेकला के बाद जे छै से सबटा पूरी के घी में बना रहल छी। से पहिले कहलहुँ, सरसों तेल में सेहो दालि वाला पूरी बहुत नीक बनै छै। और अहाँ सब रहरिया दालि के पूरी बनेने छी कि नहि से हमरा जरूर कमेंट में कहब। I first time बनेने छलहुँ, बहुत नीक बनल छलै। अदरा नक्षत्र में खीर पूरी बना कऽ खायल जाइए और भगवान के सेहो चढ़ायल जाइए। एकर प्रथा एहि दुआरे छै जे अदरा नक्षत्र के बरसात ऋतु के आगमन के प्रतीक मानल जाइए, ताहि दुआरे। तऽ वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत तऽ शेयर जरूर करब और नीक नीक कमेंट करब। जय मिथिला, अदरा नक्षत्र के शुभकामना।